बज्जर खसे, हाथमे लकवा धेने रहे, लुलही बेमारी पकड़े नहि ले चोरनिया सबके, हमरे सामान चोरबे पड़े। आब एगो महिला ई फकरा शुरू केलकै भोरे भोरे, तऽ ओकर घरवाला सुनि कऽ दूरा पर से कहे, हे हे कहाँ कतहु देखै छियै भेलैए, कथी लए भोरे भोरे चिचिया लगलै। महिला कहे, अहाँ किया नहि गेलियै? देखै नहि छियै लबका कटोरी छलै से दाबि देलकै, कतहु नहि नजर पड़े। ओकर घरवाला कहलकै एकटा कटोरी देखबै, इएह तऽ देखै छी, इएह तऽ कटोरी है। ओ महिला कहे, ई कटोरी तऽ कहै छी, अहाँ किया नहि गेलियै? तऽ कोन कटोरी? तऽ रसे रसे कहे, हे ओ कटोरी जे ओहि दिन तसली बटुक सब कीनऽ नहि गेल रहियै दोकानमे, तऽ एकटा कटोरी हम चोरा कऽ झोरामे धऽ लेने रहियै, ओ वाला कटोरी दिया कहै छी। फेकन भाई के नहिए चौक पर एक आदमी से जैसे घोंघा हुआ लगलै। वो आदमी कहै छलै आइ काल्हि सब आदमी अपना कनिया से डराइए। तऽ फेकन भाई कहलकै, ई बुढ़वान कहेंगे तोरे सन सन रहै जे सब डराइ है कहाने। तऽ ओ सामने वाला व्यक्ति अखबार में पढ़ैत कहलकै, आ देखियौ अखबार में लिखल है, सर्वे भेलैए तऽ ओहिमे सर्वे से ई पता लगलैए कि 90% आदमी अपना कनिया से डराइए। फेकन भाई कहे, हाँ तऽ भेलै ने 10% तऽ बचलै कि ने, 10% आदमी तऽ नहि डराइ, सब तोरे जकाँ थोड़े है। तऽ ओ व्यक्ति अगाड़ी पढ़ैत कहलकै, यौ भाई अगाड़ियो सुनियौ ने, से बात नहीं है, 90% आदमी अपना कनिया से डरै है आ बाकी 10% आदमी एहन है जकरा ई डर भऽ गेलै कि कहीं ई बात जे है से हमरा कनियाके पता चलि जेतै कि या हमर नाम कहीं एहिमे छपा जेतै। तऽ 10% आदमी अपना कनियाके डर से सर्वेमे हिस्से नहि लेलकै। तेनाहिए गाममे रामायण कथा चलि रहल है, तऽ फेकन भाई दुनू प्राणी सुनऽ जाइए सब दिन। सुनि कऽ अयलै गामपर तऽ फेकन भाई अपना कनिया से पूछे, आ ये रामायणमे जे है से पंडीजी कहै छलैए कि जे राम राजमे बाघ आ बकरी एके घाट पर कहाने पानि पिए, ई बात संभव बुझाइए? ई बात सही भऽ सकै है? फेकन भाईके कनिया कहे, केला नहि संभव हेतै? आ देखै छियै कि नहि अपने एहिठाम हम अहाँ दुनू आदमी एके गो लोटासँ पानि पियै छी कि नहि पियै छी? फेकन भाई कहे, हाँ से तऽ उदाहरण सहिए कहलियै अहूँ, लेकिन हमरा एहिमे ई नहि स्पष्ट होइए कि एहिमे बाघ के है आ बकरी के है। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने सब मिथिलावासी समेत अपने दर्शक सबके सादर प्रणाम। अपने सबसे निवेदन करब, जब वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै, किएक तऽ वीडियो कते अगाड़ी तक जेतै ई अपने सब पर निर्भर करैए कि अहाँ सब कते अगाड़ी बढ़ेबै। तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। संगे अपने सबके कतऽसँ देखै छी आ केहन लागि रहल अइ कमेंट करै छी तऽ बड़ नीक लगैए। ई बात संभव नहि कि सबके कमेंटके हम जवाब दऽ दी, या एक बेर सोचली कि एहिपर वीडियो बनाओल जाय तऽ सब कमेंट पर अगर वीडियो बनायल जाय तैयो एकटा बोरिंग वीडियो बनि जाइ छै। तऽ कोशिश है कि आबऽवला निकट भविष्यमे जेनाहिए 5G गाम तक चलि आओत तऽ लाइव कार्यक्रममे एहि प्रकारके कमेंटके जवाब वाला कार्यक्रम लऽ कऽ आयब। लेकिन अखन अपने सबसे कह चाहब, वीडियो किछु नीक लागल है तऽ शेयर कऽ देबै, आ जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने छियै तऽ अहाँ वीडियो देख रहल छियै ओहिसँ ऊपरमे लिख कऽ देतै हमसब छी मिथिलावासी, ओहिपर जाकऽ फॉलो कऽ दियौ। यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।